माछा भात कऽ देलियै या एते माछा तऽ दऽ देबै खाय लए चलि जेतै काज पर। बाप रे बाप। चलि एली? खाना निकाल दिया? खाना हम तोरा हाथ के की पाइनो ने तोरा हाथ के पीबो। सदर खाने एना किया बजैत रहै सदर खाने तऽ कथी कहियो, कथी कहियो तोरा? हम आरती उतारियो, पूजा करियो अगे? देखियौ ये सदर खाने एते तामस में रहबै तऽ घर चलऽ वाला छी कहू ने। घर हमरा की, हमरा जब हमरा वंशे ने बढ़ तऽ घर चला के हम की करब? हैं? अब धिया पुता अपना हाथ के 15 बात साल बियाह के भऽ गेल, लेकिन अखन तक एकोटा तू बच्चा के जन्म नहीं देला, अखन तक एकोटा बच्चा के जन्म नहीं देला। आ तोरा कहलियै चल घर से निकल जा, तऽ घर में अखन तो तू छेबे छी। घर से केना निकलि जेबै? हैं, एलियै डोली चढ़ के तऽ अर्थिए ने उठतै। तऽ हमरा बजनिया नहीं चाहिए, जे पेड़ फल नहीं दे ओकरा फेर पेड़ के काटि दै है। जब तू फले नहीं देबी, फूले नहीं देबी, तऽ तोरा रे हम की करबौ? देखियौ, खराबी अहूँ में भऽ सकैए, कोई हमरा जरूरी में नहि खराबी छै कि कथी? हमरे में एते हट्ठा खराबी कट्ठा छै। नौजवान छी, हमरा में कथी खराबी है? खराबी तोरा में हो। अहाँ केना तें तो बुझलियै तोरा जे बच्चा हमरा नहि में भरल। खराबी छी? हम सब हम केना बुझबै? सुनू ने। एकटा बाबो तर गेल हेतै, बाबो कहलकै जे तोरा में नहि गड़बड़, तोरा बहु में गड़बड़ हो। जहिया हुआ के होतै ने, भगवान ऊपर वाला देबे करथिन। हम कुछो नहीं जानै छी, चुपचाप कपड़ा उपड़ा ले आ निकल घर से, जो निकल जत्ता, जो मर जा, कट जा उधर। जाबू बच्चा कतौ, हम एत्तै मरबो, एत्तै जीबो, एत्तै रहबो। एत्ता मारबी, एत्ता जेबी तऽ तू बजनिया वाला सूरत तू हमरा देखेबी? बस सूरत तू देखेबी जे सुबह शाम हम सुति उठ के तोहर बजनिया वाला सूरत देख के हमर जतरा खराब करू? हैं, जखनी तोहर मुंह देख लै छ बजनिया तऽ हमर जतरा खराब भऽ जाइए, पानि नहि पी पाबै छी, अंदर नहि हमरा होया, घोटाइत नहि रहैया तोहर मुंह देखै धिया छी। पुता करे खेत के कोबी आ मुरई छै कि जब चाहबै तऽ बाप कह गे तऽ हमरा से छोट छोट जे छलै, आइ काल्हि के धिया पुता हमरा आगे के जन्मल, तकरा तीन तीन चारि चारि गो बेटा बेटी भऽ गेलै। ककरो पहिने हमरा भऽ मे जाइ कथी छै, गड़बड़ है? ककरो पहिने भऽ जाइ छै, ककरो बाद मे होइ छै। बाद में आब कहिया हेतै? आब बूढ़ भऽ जेतै, बुढ़ारी में हम बच्चा लेबै, बुढ़ारी में हम बच्चा लेबै। चुपचाप माय बाप के फोन कर, निकल जो, निकल जो। के फोन कथी करी? हम नहीं। हाँ, तऽ नहीं निकलबी तऽ ठीक हो जाइ छै, हम दोसर बियाह कऽ लेबो खोज के, तऽ रहिहे पड़ल तू घर में। दोसर बियाह? ई मरैया में हम रह गेलियो से बुझै छै, ई दोसर रह जतौ? तऽ रहते किया नहीं? हाँ, रहते किया काट नहीं? के। एकरे पन्नी दऽ के छड़बा देबै, इहे घर पर रखबै। खूब की महल भऽ जतौ। लो ना, कोनो नहीं मोछ पर मुता वाला छु, हम ही 15 साल रहियो गेलियो। अच्छा, तऽ से बात है ने, तऽ इहे बात तू याद रखिह आ देखी हे, तोरा आँखि के बीच में टा दो। दोसर बियाह हम कऽ के अबै छी। हमरे झकाबै छै? आबै छै, तू देखे, दोसर बियाह कऽ के देखाबै छौ तोरा। कोनो हगी वाला नहीं छौ सरगुआ, हमरे झकाबै छै। नाक में दम कऽ दे। हाय ये, सुनू सुनू, अहाँ ओतऽ जाइ छली, इधर आउ। हमरा ओतऽ जाइ हम छलियै? तऽ गोसाइले जाइ छी। किया, की भेलै से? कैला गुस्सा? परसू हमर बेटा गेल तऽ ओकरा किया घुमा देलियै हन? घुमा देलियै हन? अहाँके बौआ गेल रहै पैसा लए तऽ अभी पैसे नहि लए तऽ भेलै हन, पठेने ही बुझलियै? रहियै। अभी नहि भेलै हन। कहलियै बौआ कहियै पापाके 1 महीनामे दऽ देबौ, तऽ फेर आइ की भऽ गेलै? आइ की भेल? हमरा जरूरी है। कान गाली बात देलियै हमरा बेटाके। केहन बात कहै छियौ? कते झूठ कहै छलै कि नहि देबो पैसा, बाप की कऽ लेतौ, एना ओना। से नहि कहने रही बाप की कहलतो, कहले बुआ अभी नहि भेलै नहीं देखियौ, पैसा, अहाँ से बात बादमे पलटै छी, लऽ कऽ वएह दऽ तऽ देबै। झगड़े करे जाइ छलै। बात केना? हमरा ओ सब झगड़ा नहि करऽ चाही। जाइ छलै तऽ सनमा सब उलहन कखनो परतर नहि कखनो चाहिए, रहै छै, हमरा पैसा बुझलियै? दिअ। कथी चलू पैसा घर, दिअ? हमरा पैसा जेना पैसा अहाँ हमरा कहब चलू घर तऽ हम घर चलि आयब, बाहर कहब चलि आयब तऽ बाहर चलि आयब। हाँ? तऽ मतलब जे उल्टे कहब से पैसा करब। उल्टे बलजोरियो अथी वाला बात बलजोरियो करै छी। पैसा अभी नहि छै। कहली तऽ बौआ के जे 1 महीना के बाद पैसा देब, तऽ कथी अहाँ रोज रोज खोदबै आ जहाँ तहाँ जाय के लमे खोलि दै छियै रस्ता पेरा? कथी ठीक रास्ता? बात छी। पैसा लेने छी आँय? तऽ नहि ठोकू? पैसा लेने छै, एकर मतलब की? की? रास्ता पेरा टोकि देबै? हमरा आँय? हम उ सब नहि जाय पैसा हम लऽ ओ सब नहि जानै छियै। नहि हमरा है पैसा नहि देब, नहि देब। देबे, देबे किया नहि रे? नहि देब, कहली तऽ नहि देब। की करब अहाँ? से की दत कहले? बताइए तब तऽ पंचायती आँय? करै छी। पंचायती एनाहिते करबै हमरा ना। बेटा के कहने होबै। सुनू ना, जब हमरा पंच- एना कहै छी जब तऽ ओकरा पंच की नहि औतै कहने ना, होबै? सुनू ना, जब पंच औतै ना, ओकरा खापड़ से चानि के तोड़ खा देबै। जब एहन बजै छै ना तऽ 5000 के अच्छा। बदला 25,000 ला अरे देखबै अहाँ पूरा 25,000 सूद मुड़ जोड़ि सुनू ना, एकोटा पाइ नहि, एतेक के लेलियै से देबे नहि केलियै। ए हिनकर पाइ जाओ लऽ जाओ, कऽ दऽ दै छियनि। हमरे पाइ नाम बटुआ कलुआ है। सिया लेब, बटुआ आके बटुआ भरि की लेब, लऽ हाँ। के रहब, देखाइए दै छी आ लऽ देखियौ के केना रहब नहि दै छियै। जबरदस्ती। हाँ। जे कहबै से अहाँके भरतै। घरवला कहाँ है? के? हमर अहाँ से घरवला- बहस नहि हमर केना घरवला बेकार नहि छै घर पर। कतऽ कहाँ? घरवला? मोबाइल ये नंबर घरवला दिअ। से कोन जरूरी है? हमरा खोजब, घरवला के खोजब। ओकरे से मोबाइल होतै। नंबर अहाँ लै छै। घरवला कते शुद्ध है? अहाँ अपन अहाँ एहन मोबाइल नंबर दिअ ने, हम नमकीन अपना टाइप के घरवला करै के छियै। देबै लऽ कऽ बतियेतै। हाँ, हम काल्हि लाबै छी, लोक सब देखियौ या अच्छा, देखाबै छी। काल्हि आबै छथि लोक। काका, ठीक छ ने? हँ हँ, ठीक छियै। कहलियै तोरा से एकटा काम छलै। हमरासँ? हूँ हूँ। की? कहलिया कि एकटा लड़की देखाना, सुंदर, स्मार्ट, कुमार बार। लड़की? हाँ, बियाह करे के है। ककर बियाह? अरे हम अपन बियाह करबै, और केकर बियाह करबै? कोनो उमरो होतै ने जादे तऽ कोई दिक्कत नहि है, फाटल पुरान जे भी होय कऽ लेबै, ओकरा राखि लेबै बियाह कऽ के। अच्छा। ऊपर नीचा कथी देखै छै? कोनो मोछ हमारा बाल पैक नहि गेलै अभी तक, जवाने छियै, बुझलह? दिमाग तिमाग ठीक छौ? सब ठीक है। अरे। जखन एते चिकन भगवान कनिया देने छौ हैं तऽ दोसर तऽ मुँह किया मारै लए चाहै छै मुँह नहि मारै लए चाहै छियै बुझला वंश बढ़ाबैके बारेमे सोचै छियै तू तऽ जानै छ कि 15 साल हमर बियाहके भऽ गेलै अखन तक जे है मौगी जे सुन्दर की गोरकी जकरा कहै छ अखन तक एकोटा बच्चाके जन्म नहि देलकै हन अच्छा अच्छा रे बच्चा जे छै ने 20 साल 22 सालमे होइ छै ऐ अखने घबरा गेला रौ आँय आब कहिया लेबै बच्चा हमरा से छोट छोट के तऽ देखला सबके बियाह भेलै तकरा धिया पुता भऽ गेलै भेलै कि नहि भेलै तोरा सामने मे नहि भेलै कहीं ना कि मन पर कंट्रोल नहीं अछि हां मन हमरा कंट्रोल है लेकिन हमरा वंश बढ़ावे के काहे के वंश बढ़वा के आग देय वाला चाही कि नहि चाही आँय एखने बूढ़ भऽ गेल हरी लै वाला चाही कि नहि चाही एगो हमरा कते दिन में धिया पुता भेलै हैं आब तू अपन छोड़ा तू बूढ़ पुरान छला तो ज्यादा टाइम बेसी टाइम हां बूढ़ पुरान छलियै हां बूढ़ पुरान रे बर्बाद भऽ जेबै बुझली ना बर्बाद भऽ जेबै बर्बाद होय के कोन बात है तोरा नजर में कोनो लड़की फाटल पुरान ह त कह आ नहीं है त छोड़ दे फाटल पुरान बड़ लड़की वाला जे छै ना फेकल छै हैं जे तोरा चटै लए आबि जेतौ हमरा में कथी खराबी है कथी खराब है भऽ सकै छै तोरे में खराबी हो तोरे में खराबी हो हमरा में खराबी नहीं है खराबी हिनका डॉक्टर सबसे देखेले त कहलकै कनिए में गड़बड़ी हो ओकरे में दिक्कत है डॉक्टर से देखै छै कनिया चेंज कऽ के बियाह कऽ लेबै दोसर देखबै बच्चा होबे आ तकरा बाद एकरा फेंक देबै फेंकबे कैला रहै के होतै तऽ उहो रहतै नहि जाके रहतै तऽ जेतै एहि गाम के सिस्टम के खराब करबै ने गाम के सिस्टम नहि हमरा वंश बढ़ावे के लेल कुछ करे पड़तै अगर हाथ ठीक है तऽ दोसर जगह ला कोनो हॉस्पिटल से कीन कऽ जाइ छियै कहबै सजमनि बिया दै लए देतै कि नहि हमर तऽ छेलै से तऽ बौआ छीट देलकै सबटा कथी कर जेबै पत्ता बिछै छै हँ गोर लगै छियै खुश रहू ठीक छियै हँ खाना पीना बनि गेलै बैसत ने खाना पीना ककरा ला बनैयै ककरा लए बनैयै जे अपने खेथिन घरवला खेतन केहन बात करै हमरा नहि मन होइए खायके टेंशन से किया कथीके टेंशन की भेलन कुछ भेलन कहतहुँ धिया पुता अपना हाथके बात छै ना ई थोड़ी तऽ भगवानक ऊपर अथी वाला लीला के हाथ में छै। हँ से मनसँ हमरा एते दिनसँ कहै छलियै कि हमरा बियाह करा दे बियाह करा दे धिया पुता नहि होइ छै कोनो बहिन तहिन छौ तऽ करा दे हँ आ एहि किछु दिनसँ देखै छियै अखनो ड्रामा कऽ के गेलियै कहै छी कि हमरा बियाह करऽ दे बियाह हम करऽ दे कऽ के दोसर लऽ बियाह अयबौ। करतै हम किदनी बाँझ छी हमरा से धिया पुता नहि होतै कुल वंश ओकर नहि चलतै कहै छी तऽ। दोसर बियाह करबो हँ तऽ डॉक्टर वैद्य से नहि देखेलियै एकटा बाबा लग लऽ गेल रहै कि जानो केहन बाबा रहै नहि रहै देलकै हमरा इतना विभूत देने रहैए तकरा बाद कहाँ किछु भेल अरे तऽ एकटा एकटा बाबा से नहि भेलै दोसर बाबा लगमे जैतियै डॉक्टर से देखेतियै अपना भरि लोग सोझे विधि-विधान करै सोझे छै कहै ने। छै कि तोरे में खराबी छौ एना थोड़ी होइ छै जे एहिमे खराबी छै हुनकामे नहि छै खराबी कि डॉक्टर देखतै तऽ दुनूमे जे हेतै से बतेतै ने से पहिले कहू आँय अथी सफैया तफैया सब नहि करबेलियै हम किछो नहि देखियौ तऽ खाली बियाह करऽ तत आयल छथिन आँय हमरा टेंशन कहै नहि छै लिअ घर से निकलि बुझलियै? जो हमरा कहै छै घर से निकलि जो हम दोसर बियाह कऽ के आनब। घर से कतऽ निकलि ओकरा जेतै से किदनी धिया पुता होतै कुल के आ। कुल के चिराग किदनी जन्म लेतै कुल के चिराग जे एकरा एकटा से नहि होइ छै एकटा 75 टा से नहि होइ छै यदि नहि लिखल हेतै तऽ कथी करतै आँय दोसर करतै तेसर करतै एहनो कतौ भेलै हन एखन लीला कहली ककरो पहिने भऽ जाइ छै ककरो लेट से हँ लेट से होइ छै ओकरो 20 साल पर धिया पुता होइ छै तोरा आँय? खराबी छौ 25 साल में धिया पुता लोक के होइ छै बियाह के भऽ जाइ है तऽ ई खराबी छै बुझा समझा कऽ आ डॉक्टर लग में नहीं बुझा वाला छी अखनो मारलक झरुए झरुए कही बजनिया छै तू घर छोड़ के देखियौ चलि तऽ जो। कहलियै मरबौ जीबौ एतै रहबौ जे करऽ के छौ कर हम रोकऽ वाला हम नहि छी है तऽ हमरो सबके भेंट होइ छथिन ने हमरो तऽ कहै छियै जे कैला एना करै छी से कहू पहिले डॉक्टर बैस देखा दियौ ओझा गुनी से देखा हमर नाम नहि कहियथिन अपना की? लोक बहुत उपाय करै छै अपना भरि नहि हमर नाम नहि कहियथिन जे कनिया कहलक हँ सोझे कहियथिन कैला कि अहाँके एते नाम दिन भऽ गेल कहबै? देखा सुना करियौ हँ कहबै भेंट हेथिन ने जेथिन दूरा दरवाजा आब तऽ जेबो नहि करै छथिन पहिले जाइ छलखिन बुझलियै आब नहि जाइ छथिन की मनमे छनि नहि मनमे छनि किया नहि गेलियै कतहु देखबो नहि करै छियै तऽ की कहै रहन छी सहन बिगड़ल नहि? जाइ छै, की रहन सहन नहि बिगड़तै आ संतोष कऽ रहत भगवानक घरमे देर छै अन्धेर कतहु नहि छै आइ नहि काल्हि हेबे करतै आ बियाह कऽ लेतै दान कऽ लेतै सस्ता छै बियाह की मंगलू हँ हँ आओर सब बढ़िआँ छियै हँ बढ़िआँ छै तू अरे तू बढ़िआँ छै हम तऽ ठीके छी लेकिन गाँवमे की सुनि रहल छी ई सब बात की हूँ विवाह शादीके चर्चा जे भऽ रहल है विवाह तोरा भेल हँ तऽ फेर दोसर कहलक कि मन बनल एकदम सही बात सुनलहुँ हन कहले कि तोरा नजरमे कोई लड़की है बढ़िया सुंदर स्मार्ट कुमार बार तकरा से बियाह करती की मतलब सबसे बुड़बक हम ही छी नजर में लिए गाँव में सएह ने? अरे बुड़बक के कोन बात है जब तक कोई अगुआ नहीं भिरे तब तक कोनो लड़का लड़की के बियाह होई है तोरा कल शादी अगुआ बन जेबा त की भऽ तोरा जेतै शादी विवाह नहीं भेल हँ अरे शादी भेल है लेकिन तू तो जानबे कर छ जे ओकरा धिया पुता नहीं होई है नहीं होय है तो ओकर उपाय है ना आरो अरे नहीं यहाँ होए दरभंगा में इलाज तो होए लोग दिल्ली तक ल जाए कि ल नहीं जाए हैं? आ ओकरा चक्कर में इलाज करबे के चक्कर में हम घर घरारी सब बेच दिए एहनो आ कहीं पता चलते कि बच्चा भेबे नहीं केले तो नहीं एगो डॉक्टर से दोसर डॉक्टर देखते तेसर डॉक्टर देखते क्या नहीं हेतै डॉक्टर से हम दोसर बियाह के बारे में सोच रहे तोरा नजर में कोई ह तो व्यवस्था कर जोगाड़ लगाबा सबसे वएह ने कहलहुँ कि सबसे बुढ़वा गौनू झा तो से पर तू कर जाओ हम लड़की देखिए तोरा शादी करा दियो हम पाप लिखते कि नहीं लिखते अभी दोसर के तकलीफ देबह हैं आ दोसर तोरा फेर आनि के करवा दियो हमें पाप के कतऽ से केना बचे ने पाप नहीं होतै हैं? ओकरा करवा के ओकरा दिक्कत होतै ओकरा नहि हमरा गारि दे बाप ओकरा रे केला दिक्कत होते ओकरा रहे के होते तऽ रहते आ नहीं घर छोड़ के जाए के होते तऽ घर छोड़ के चल जेतै करो घरे उजाना नहि भेलै उ घर कथी हैं? उजाना भेल आब ओकर नहीं घर- ओकर घर ओना उजड़ि तऽ जेतै जे जे माल बच्चा नहीं दै है तऽ कहै छै कसाई हाथे बेच दे जे गाछ खोल नहीं दे ओकरा काटि के बेच दै माल जाल हैं? में आ इंसान में फर्क ही नहीं फर्क फर्क हैं? ई सब जेकरा गंदा से विचार- वंशे नहीं बढ़ते एक बात बताबा जेकरा से वंशे नहीं बढ़ते परिवारे नहीं बढ़ते केना बढ़ते बढ़िया डॉक्टर से काल के देखा डेट में मरबे तऽ कोई आगि देवला चाही कि नहीं चाही ए भगवान हम कहै छी बढ़ते होते ओकरे से पैदा तू बढ़ते देखा ओकरे से आ नहीं पैसा तो बोलत हम पैसा देबो तोरा और पैसा छौ? नहीं हमरा चाही तऽ दोसर फेर लड़की है तऽ कह दोसर नहीं पैसा के मदद करबो तू दोसर शादी के अथी करो डॉक्टर से देखाबो बुझ गेल हक ओकर लीला होइ छै बियाह करतै काका की हाल चाल कतऽ जाइ छथिन गोर लागै छियनि कतऽ जायब कने चौक चौराहा दिस जाइ छी किछु बैसब हँ संगी तुरियासँ गप सप करब हँ फेर चलि आयब सुनो तऽ संगी तुरियासँ गप सप करथिन एतबे गप सप करथिन कि गाँव घरमे की होइ छै नहि होइ छै बुढ़ बुजुर्ग भऽ कऽ तकर तऽ नहि टेंशन छनि से पहिले कहथु हे, आँय? टेंशन केना नहि छै की भेलैया की भेलै हन नहि बुझलखिन ई हँ की ई मंगला जे छै से की कहै छै जे हम दोसर बियाह करब आ ओहि कनियाके कहै छै तू भागि जो पड़ा जो तोरा हम नहि राखबो तू बझिनिया छै से पहिले कहत मंगलाके समझेथिन बुझेथिन जे बौआ रौ ओकरे डॉक्टरसँ देखबही ओझा वैद्यसँ देखबही एगोसँ नहि भेलो दूगोसँ देखबही लिखल हेतै तऽ हेतै आ कि 10टा बियाह कऽ लेतै तऽ धिया पुता भऽ जेतै बुझि से पहिले गेलियै बुझि कहत। गेलियै मंगला हमरा भेटल छलैया हँ हँ हमरो कहै छली बात की? हँ आकि हमरा दोसर बियाह कतहु जे छै से करा दो देखथुन। ओकरासँ धिया पुता नहि होइ छै हँ हमरा एकटा चीज बताब एकटा कनियाके रहैत हँ। दोसर के एतै कनिया औतै कियो आँय? से पहिले हमरा कहत कहै छलै ने। कोइ फाटल पुरान हुए तकरोसँ कऽ लेबै किया फाटल पुरान बच्चा नहि होइ छै ओकरा कनिया के लेकिन की भेलैया अरे बच्चा नहि भेलै हन 15 साल बियाह के भेलै हन 20 साल में होइ छै 25 साल में लोक के बच्चा होइ हे छै हमरा नहि भेलै हाँ? हमरा कते दिन के बाद छोड़ा भेलै है आँय? देखथुन काकी के भेलै ना हाँ से कते दिन के बाद भेलै आ तखन जे छै हाँ। एकरा कोइ कान भरि देलकैया हाँ संगी साथी सब केओ हेतै कान भरि देने के छै एहन झगड़ा लगावला आँय? दोसर घर के उजाड़े छै ओकरा घर के भगवान नहि उजाड़ता से पहिले कहता लेकिन ई हम नहि हुआ देबै देखथुन नहि ओकरा बजा के ओकरा घरे जाओ ओकरा कहथुन जे बौआ तू गाँव घर के संस्कारहीन करै छी तू करबिही तऽ सब करतै नहि हेतै तऽ पंचैती बैसेबै पंचैती बियाह कऽ लेतै पहिल आँय? के छोड़ देतै आ दोसर उठा के लऽ बियाह लेतै, कऽ एहनो लेतै। कतौ भेलै हन से पहिले कहत ई एकदम नहि हुआ वाला छै आइ उ कहतै काल भरे हिनको बेटा कहतन परसू नहीं भरे नहीं नहीं हमरो नहीं बेटा नहीं कहतै, ई से ई कहत नहीं हेतै पहिले। तू तो जा ना हम छी ना तो जा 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 मेरी प्यारी को बढ़ाना है तुमको से घर जाना है साल में दूगो बच्चा जन्माना है हाँ हाँ जन्मा तुमको से घर जाना है वो देखा हूँ पहली बार सैया के आंखों में प्यार टन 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 टन। अरे अब जाके आया मेरी बेचैन दिल को करार टन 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 टन। सुनू ने हाँ कहू ना अहाँ दूगो बच्चा की चारि चारि गो बच्चा के होय तऽ से हम साल में जन्मा देम अहाँके- जन्म देबै ना हाँ। इहे दुआरे तऽ अहाँ से हम बियाह केली हन यहाँ एगो ने दू दू गो बच्चा के जन्म दै छियै चारि चारि गो के दै छियै जेना बकरी जन्म दै है ने चारि गो बच्चा के हाँ। तेनाहिते अहाँ जन्म दै हाँ, छियै अहाँके वंश के जे छै से हम कतेक आगे बढ़ा देम उज्जवल कऽ देम जल्दी चलू ने चलू ने। अब बात रहि गेलै अहाँके घरवाली के तऽ ओहि सौतीन के तऽ एहन उपाय लगेबै जे चंद मिनट में छोड़ि कऽ चलि चलि जेतै अरे हम राजी अहाँ राजी तऽ का करेगा काजी की हाँ कोई नहीं करेगा काजी जल्दी कतऽ हो काका धर फरायल हमर लड़का कहलकै की जे मंगला बौआ के हम बियाह कऽ चलि एलै हन दोसर बियाह तोरा भेले छलै हो तऽ हल्ला करै छल कि करब करब सही में कऽ लेलकै सही हम ओकरो तऽ जा रहल छियै तऽ तू कहाँ तोर बेटा सही देखल कर कि झूठ कह सही नहि कहलकै झूठ बजतै धिया पुता। बताब देखा ओकरा बियाह भेल छलै आ बच्चा नहि छलै तऽ कहै छलै करब करब आब हमरा की पता ई कइए लेतै चल तऽ कनि ओकरो तऽ हमरा जाइ छी चल ओने जाइ छ हँ चल हमहूँ कनि देखबै चल आब देखिए तऽ ओकरा। घूंघट की यार से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, जब तक ना पड़े आशिक की नजर, सिंगार अधूरा रहता है, जब तक ना पड़े आशिक की नजर। आइए, ई की केलिए? ई की केलिए जे देखा नहि दऽ रहल है? की केलिए आँय? तोरा कहै छलै तऽ तू कहली कोइ ने मुँह में हकतौ, कोइ ने मुँह में ई करतौ, जेहन घर पर किया तो देखही। सुनू रे ने, सारा हाँ। दुआरे इहे घर छी अहाँके? हाँ। आ ई के छी? इहे हमर बहू है कान बाझिनिया। छै ओहो। रे सारा दुआ, हम तऽ कहलियै मजाक करै छै तो मजाक की पूरा करै छियै। मति भ्रष्ट भऽ गेल छौ तोहर? मति तोहर भ्रष्ट भऽ गेला, तू निकलि जो, तोरा घर में कोनो जगह नहीं। आब ई हमर कोठबा कोठलिया ना सोहाय, पिया लेके अलगे रहब, टूटली मरैया बा हमार, पिया लेके अलगे रहब। ये धोचिया, इम्हर आ। हे हे इम्हर आ। ओकरा तू किया कहै छी धोचिया? घर से बाहर तू निकल। इम्हर आ। देखी, देखी। इम्हर आ। आइये हमरे साथ तोरा पूरा दुनिया में सुझलवा। हाँ, अरे सारा दुआ रे रे, हमरा से जबान ला लेते तऽ सोचियौ कि ओकरा धियो पुता होतिए, आ ई तऽ हमरा माय के उम्र के लऽ लैए सारा दुआ उठा के, हमरा नहीं बुझाइए एकर से मुसरियो हेतै। अरे मुसरी जेना बकरी बिया नहि दे एक बेर में 4 गो 2 गो 8 गो तेना ई बच्चा के जन्म दै है। साल में चार चार गो बच्चा देबै और वंश के आगे बढ़े। हाँ, आ दूरा पर 10 टा खुट्टा बनि ली है। हाँ, आ ताहिमे सब बच्चा के एकटा के नाइट दऽ दिए। बियाह बा के लिए तऽ नौत देबे नहि केलियै तऽ नारद मुनि कतऽ से चलि एलै? हम केना जीबै? कथी अछि? हे, हे, मार। है हटा ना, हम बहुत ये जाब धोचिया। बहुत जाब। ये तब पहिले हे, से हमरा जीवन तोरा में हिम्मत आगा केना रहैए। भेलौ रे? केना हिम्मत अरे भेलौ? हिम्मत के कोन बात है, हमरा वंश बढ़ावे के हम बियाह कऽ के लेली। अच्छा, हैं? गारंटी लिख देलको ये जे एकरा से वंश बढ़तौ। हाँ एकदम बढ़तै। हैं? 4 गो बच्चा के जन्म दे एक बेर। चारि ई एक बेर में 4 टा। ससुर जी छथिन। ए गांव के भेलै नारद मुनि। हे, गांव के लाबर। हे। चुगला भेलै, दोगला भेलै, एनी के बातो नहीं, एनी के बातो नहीं। अकरे दुनू के रहा दे तू, पहिने से तऽ हम तबा छीते चलिए, दिया पुता नहीं होय तऽ लोग बंझनिया नाम धऽ देतौ। हमरा 5 रुपया के जहर नहीं, आबि नहीं। जायत, हम खा के मरि ए जायब। पंच सब आबि रहल छै ने, अखन फैसला हेतै, अखन आबि रहल छै। ए, ना। सहिए में हो। हे, देखी। आहा। वाह, कहल ठीक है हमर लड़का कहल। एम्हर, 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 एम्हर कहाँ जा? एम्हर, एम्हर। हो। मतलब तोरा एको रत्ती मन सोहाय है? एगो कन्या होते हुए दूसरा के लगा। देखियौ। नहीं, तकरा कथी करिए? के छियै? शर्म नहीं कोनो कथी करत तोरा? सुनू ने, जब सब गोटा आबि गेलियै तऽ हमरा दुनू ए, आदमी ए, परैछ दिअ ने। लाज नहि होइए, पैस दिअ ने, निर्मोही कहाँ के रहितौ? हैं? अकरो से ज्यादा तेज अगर कन्या लोग है। तेज किया नहीं रहते? ए, मैं करना बाप का ढिठगर बड़ ढिठगर लगाई कन्या। ढिठगर किया नहीं तऽ खोज के करिए। तोरा कहली एकटा लड़की देखे तऽ कहला नहीं है, एकरा कहली एकटा लड़की देखे तऽ कहलकै क्या करतौ तोरा ए, तऽ शादीशुदा से आँख के बीच में ठा देलियै, रे आँख सारा के बीच में ठा देलियै। सुनू एगो चीज, एना एना डांस केला से नहि हैत। हाय, ई अन्याय अच्छा, अच्छा। देखी, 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 काने है। ओकरा किया बियाह केलियै ओकरा से? वंश बढ़ावे के लेल, वंश बच्चा के बढ़ावे। जन्म देतै। अच्छा अच्छा, बच्चा के जन्म। ओहिना तखन तऽ कोइ कहतै जे एकरा से कपार बच्चा पर नहि लिखल होइ छै, छै, बच्चा के जन्म। ए, कोइ ककरो से बियाह कऽ लेतै तखन तऽ गाम के व्यवस्था खराब हेतै ने। रूले खराब कर गाम के हम ठीका रखने छियै? हाँ? नहि। एते छह छोरी उड़ेर जाए तऽ की ओकरा कतू ठीका रखने छह? नहि रे रखने कहियो छी। लेले तऽ चलि ओ गेलै घंटी तऽ। काका, हाँ। एगो बात कहै छै, एना अगर होतै तऽ गाँव घर खराब होतै कि नहि? गाँव के रूले खराब कर के। रूल खराब नहीं केलकै तऽ एगो कन्या होते हुए दूसरा लड़के है। संस्कार होइते हन, अहाँ सब गेलियै हन आ पूरे गांव सँ अहाँ देख कऽ दुनिया पंचायती करलकै रे, छै। रे, से ई लाठी, गाँव के रे, राजी, तऽ की करतै रे, लाठी, गाँव के लाठी। बाजी? मुस्कान में यहाँ के कोन जादू ड्रामा बदल का हो गाँव में, हे, हे। मुस्कान। हे, शरम ई होय। तऽ लाज विचार तऽ होइते नहीं हो, ई तऽ नाच करे हो। गौ लेली तऽ खुद शादी के खुशी में नाचब नहि। बताब। कलयुग ही है यो। एकल जोगी नहीं है। ये बउआ बिन साथ ए, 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 आंगन मरे ला तैयार। अच्छा नहीं लगता, एकरा की करबै यौ? साजन के घर बा हे, हे। अच्छा नहीं लगता, एक सजनी के चाहिए। सजना चाहिए, बिन साजन के ए, हे, साजन, हे, सजनी। नंदी काका, हाय, डांस कर। घरवाली मरे है। ई आंगना में ऑर्केस्ट्रा ही कर, ऑर्केस्ट्रा। ए, मारे, मारे। मारे। लाज नहि होइ छै बटी। काका ओना नहि होता। डांस कर ला। अकरा गाँव से ई तऽ निकालिए। केना ई खोलि देलक बुझाइ। अरे आ की कहै छै, घर वाला के निकाल दू यहाँ से? हम न दिया पुता हमरा होबे नहीं करै छै सारा दुआ से। हम समाज के मुंह ताक के रहि जेबै, एकरे सहारा से दुनू के पठा दियौ। एते नीक घर सारा संपत्ति पर समाज तोहर बाबू अधिकार सबके छौ, हाथ जोड़ के कहै, बुझलही? तोरा दुनू प्राणी के घर आ निकल। कोई बात नहीं, जहाँ हमर बहू के खुशी रहती तते हम सब रह जब ओनिए झोपड़ी मरे आबान के चलू चौर वाला खेती है ना, ओहे में दुनू गोटा रह। चल हाँ, जाओ जाओ जाओ। चलो जाओ। बताओ केहन छै? देखियौ नहि कानू। देखा अगर कनिया बुझियौ, हमरा आर बस बात भऽ गेलै, बुझलियै से ए रहै। कनिया, भौजी नहि कानू। देखिए एक दिन घूम के ही कतऽ बुझला ना? जेतै, कतऽ गुजारा जेतै ओकर? काका तैसे तऽ बुझै छियै, लेकिन सब दिन के लइए के अतै ने। नहीं लेते लऽ कऽ। एहि घर पर रहतै, ओकरा पर रहबे नहि करतै। देखियौ, हाँ। नचनिया छी अहाँ, नाच करियै तऽ डांस करै हेतै ओकरा बीच मे। चल चल घर में चल, घर में चल। जा जा जा। चल। अपने आदमी के। जाउ घर जाउ, कला कानै अरे छी? सर समाज छै ने, जा घर में। मोन खराब भऽ जेतै। ए, ए, ओहि ले चल, चल, चल।